ए पगड़नी नहीं तल ये ना कैला भाई रास्ता करते अभी छे आ तो आले ते एना केना कर छे तू लगानी कहली दियो। बाओ बाओ न ई मर वाला है आ कुछो समझबे नहीं करी है, बात बुझबे नहीं करी। तू मरबे, हम केना मरबे? हम लबी आई घर में, बुझले? गीत लहरे हवा नहीं, कौन बात नहीं, कौन बात। चल चल घर में चल। घर में कौन घर में ला जेबी काना? ए कहे बाप जिंदगी में घर नहीं तकला से से घर घर करी छे, ये घर में जेबे नहीं। आ कौन पगड़नी से हम बियाह कर लेली भाई, रास्ता दिमाग चाट के राख देलक, हमरा तो कुछ समझ में नहीं अभी अब। ते तू हमरा दादी कहला जे हम कर ले। केला कनी है ए सुधाई ना बियाह कर के लिए तै दुआरे कनी है। तोरा दर दुनिया में कोनो लड़की नहीं भेटला से रोड पर से पगल भी के उठा के लाइब देलह ग? भैया के काल हमरा पागल कभी त तोले बाप कल मताई सब कोई पागल। गे बौआ गे, कैला गाइड सुनऽ चाहै छै? हम ओते बड़का मूर्ख नहीं छी से एहन पागल से हम बियाह कऽ लेब। दोसरे बात है, बुझलिए? तू नहीं बुझ सकबे। अपन नसीब अपने तू जारल ह। कोनो बात रहते त एकरे जोरे बियाह करते, ये ना पगल भी जोरे। ए बौआ हे, हम तोरा गोर लगी छी, के न कह के एकरा घर में ल चल भाई, रास्ता में दिमाग चाट लेने हब। भौजी, घर में गुड़िया, चलू ना, चलू घर में गुड़िया छिड़ा के आला। चलू, चलू। ए घर में ना, हम नहीं जेबा घर में, हम मत खेलबो। हे बड़ी टा के गुड़िया है, चलू ना। चलू ना, देखा, चलू। चलू चलू खेलब अपना। चलू ना घर में। पकड़ के ले जा चोर, हम नहीं जेबे। चोर है। एने तेरी भला। यो पंडित जी, अहाँ जे जे कहली हम कैली। रोड पर पगल भी चलत रहे ओकरो जोरे बियाह कैली, लेकिन आप कथी करऽ पड़ती कहू ना? आब कथी करऽ पड़तौ? हैं? रे बियाह करा देलियौ, आब जो घर में रही है। उ पगल भी जोरे हम घर में रहब? अहाँ कहली तू मर जती रे, तब ओकरा जोरे हम रह के कथी करबै? रे तेरी के रे, गरा छल गरा, तब न तोरा पगल भी से विवाह करा देलियौ आ सुंदर की से बियाह करा देतियौ आ मरि जितौ तब ए? आब तो उ गरह हटि गेलै तऽ आब तऽ करा दू ना सुंदर लड़की से बियाह। रे तेरी भला के रे, अपने छे पौर की आ सुंदर की कनिया तोरा ओहने भेट जेतौ। केना भेटतै आ ओहिके लागी की करऽ पड़तै हमरा? वही के लागी पाई खर्चा करे पड़तौ, पाई दक्षिणा दिए पड़तौ। कते पैसा खर्चा करऽ पड़तै? आ एगो बात कहि दै छी, लड़की सुंदर होइके चाही, व्यवहारिक होइके चाही, सब कुछ उ लड़की के नीक रहके चाही। आ फेन एने जे रहल तऽ फेन कहि दै छी हमरा से बुरा कोइ नहि होइत। तेर तरी के, ए दुनिया में एतेक विवाह करबै छै रेड बुल पंडित, कतौ शिकायत देखली? उ तऽ नहि देखली, लेकिन तो वह बात देखी रो, दुनिया के नंबर वन लड़की तोरा खोज देबो, मुदा टका लगतौ तोरा 1 लाख। 1 लाख रुपया? नहि कोनो बात, हम अहाँके 1 लाख रुपया दऽ देली। अच्छा, कहिया देले? बुझियौ ने, हम अहाँके दऽ देली, देब। रे तरी के, तऽ तू बुझ कि तोहर विवाह भऽ गेलौ। दुनिया के झसा मारै छी हम आ हमरा आबै छै सिखबे? तोरी भला के, पहिले पाइ अला तब होतो काम। ए पंडित जी, हम बात केला नहीं बुझै छी। एक एक लाख रुपया कथी, हम जेबी में लऽ के घूमो आइ ती मोबाइल में ल है? अच्छा, मने मोबाइल में पाइ छै? हाँ। अरो रवि, रेड बुल पंडित जी जे एतेक काम करै छै ओहने आँ? काँच लड़ू खाय वाला बुझाइ छियौ रे? हमहूँ रखने छियै बैंक मोबाइल में, मारे स्कैनर में धराक देबै 1 लाख रुपैआ। नहीं कोनो बात, ए खोलू स्कैनर। हाँ। लाओ। अले स्कैन मार। या देखियौ, चलि गेल। अरे कहाँ एलो, कहाँ एलो? देखियौ ना, जाइत मैसेज। आ रुक ना, रुक ना, देखा तो दे। हो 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 हो। आ 1 लाख आ कहाँ बुझ भऽ गेलै? हाँ तऽ तेने लाख रुपया के मोबाइल में गेल, तेने हमर बियाह जल्दी के जल्दी होय के चाहिए। आ नहीं भेल तऽ हम कहि दै छियै, लाख के बदला हम लऽ लेब। अरे वही ला केला टेंशन लै छै? कारबार हमर रोज के छै। बुझ की तोहर बियाह करा देलौ, टेंशन नहीं ले। ए, भेल के बियाह भेल ने, बुझिए के नाम। अरे तोरी के रे लड़की ताकऽ में टाइम लगै छै लेकिन रेड बुल पंडीजी के नहि चट गेलियै बा चट लड़की ले लियै बा चट बियाह करा देबै ओ ते लू त लू जा सुंदर लड़की एकदम एकदम कतरीना कैफ जी का बुझली ना जान तोरी भला हाँ तो लू हम जाइ छी आब। ठीक छै ठीक छै ई सीताराम हे भगवान एहने कारोबार हमर चलैत रहो 1 लाख रुपया तऽ तैन लेलियै बियाह करबे के बात रहि गेलै ने तऽ चट मंगनी चट बियाह रेडुल पंडित जी के हाथ में छै गई पगल भी हो बाबा गई गर्दन में दांत काट लेलको अब घर जाके हमरा चूना हरदी लगबे पड़तो। ई पटिया भैया के हन के बियाह का कलाब लेन कोन पगल भी के से ने जान के हो बहु बहु बड़ दुखाई के जाय दे गई। चल चल बैठ जा जे कहै छी से बुझ नहीं तऽ काट के घर में गाड़ दू। हे तोरा प्रेम के भूत चढ़ल। हां, हमरा प्यार के भूत चढ़ल। जब बियाह करबा त हम उहे लड़का से बियाह करबा। गई हम तू गरीब छी। गरीब के ओतबे सपना देखे चाही जते ख्वाब पूरा भ सके। उ रही से ओकर सपना देखना तू छोड़ दही। हम भले मर जाओ भैया उ मंजूर है मज ओइ लड़का के हम नहीं छोड़ सकै छियै। तू जिद ठान लेने छे। हे भगवान, हमर परवरिश में कोन कमी भ गेलै? जया से माय बाबू जे मरलो केना के हम दुख सुख काट के पाल गे। तोरा प्यार दुलार में कथी के कमी? देखी त झुलुआ पर झुला लियो, अते दुलार के लियो एही दिन देखा के लागे। भैया, ई बात हम बुझै छियै कि तू हमरा दुलार प्यार कैल ह मज हमरा ओइ लड़का से शादी करा दे, गोर लाग के कहै छियै। हमरा इज्जत से बढ़ के तोहर प्यार हो गेल। हमर बात नहीं बुझबी तू? हैं? मानबो। मुँह लागल बोले मुँह लागल। हैं, दाब दो मार दो। तोरी भला के ए महाराज कहीं के नहीं आबू। कहै छी पंडित जी बीच में नहीं आओ। देर तरीके हमर माथा गरम है। अरे मूर्ख देखलिए गजब गजब यहाँ महा मूर्ख छी ए? जवान बहिन पर यहाँ हाथ उठबै छी। हाथ न उठेते पंडित जी, एहन बहिन के एकदम जहर पिया के मार देबै। रे भेलै की भेलै की कि अहाँ अपना बहिन के पीट रहल छियै? एँ? एते पितायल छी, एते दुलार प्यार अहाँ अपना बहिन से करै छलहुँ हँ, लेकिन आइ किया पिटै छियै? यो पंडित जी, अहाँ तऽ बुझते छी हम सब कते गरीब छी। एकरा मन में कथी सवार भऽ गेल है जे एगो लड़का से प्रेम करे है। उ लड़का है अमीर घर के। बुझाइए कि गरीब परिवार से लड़का अमीर रिश्ता जोड़ते? एँ? तेहन बात छै? कोनो बात नहि, हम देख रहल छी। बौआ, हाथ ला तऽ हाथ आ दहिना हाथ नहि, बया हाथ लान। हँ। यो पंडित जी, कथी ओकर हाथ के रेखा देखे छियै? तोरी भलाक यौ, महाभाग्यशाली छियै यहाँ के बहिन भाग्यशाली है। तोरी भलाक उहे रहीज लड़का अहाँ के बहिन से विवाह करत, एकरा नसीब में लिखल छै। मुदा एकटा बाधा है, बाधा। कथी बाधा? बाधा ई छै कि यदि ओकरा से विवाह कल फर्स्ट में तऽ ई विधवा भऽ जाइत। तब एहन बियाह नहीं होते। लेकिन विवाह तऽ ओकरे से लिखल है। यो पंडित जी, तऽ ई बाधा केना छूटते? एकर हाथ में जे रेखा बता रहल है उ हाथ सब लग रहे तरकीब तऽ बदलू ना केना तो को। दूर तरी भरा के रे, हम समस्या कहलिए तऽ समस्या के समाधान इहे रेडुल पंडित करते नहीं। विवाह तऽ वही लड़का से करेबै, अहाँ के बहिन तऽ रानी रहत। मुदा ओहिसँ पहिले एगो दोसर लड़का से विवाह कराबऽ पड़तै एकर ग्रह काटऽ के लेल। ओ लड़का मरि जेतै, तकर बाद धनिक लड़का से विवाह करा देबी हम। कोनो बात नहीं पंडित जी, एकरा नसीब में यदि लिखल है धनिके घर के लड़का तो ठीक है, पहले एकरा से पूछल जाओ एकर की भावना है के। हम पूछै छी केना बौआ तोहर विचार की? देख हमरा रास्ता पर नहीं चलबे तो तोहर प्रेमी मरि जेतौ। यो पंडीजी, जब ई कैला से हमर ग्रह मिटतै तऽ हम करे के लागी तैयार छी। अति उत्तम, बचिया के कतेक बुद्धि छै, सब चीज रेडी छै। जजमान रे, हम एते बड़का ग्रह कटबै तऽ ओहिमे तऽ पाइ खर्चा होतै, से पाइ दिअ पड़त। कते पाइ लगतै पंडित जी? 1 लाख टका, बेसी नहि बेसी नहि। 1 लाख पंडित जी हमरा सबके बुझाइ नहि, गरीब के लागी बहुते भऽ गेलै। 1 लाख खर्चा पर ध्यान दै छी, लेकिन बहिन अहाँके करोड़ों के मलकिन रहत से नहि देखै छी जजमान। अच्छा ठीक है पंडित जी, हम कतौ ने कतौ से व्यवस्था करै छी, 1 लाख रुपया अहाँके दै छी, अहाँ व्यवस्था में लगू, शादी विवाह करब। ठीक छै ठीक छै, पाइ जल्दी व्यवस्था करू। ठीक है ठीक है पंडित जी। तो बहिन निकल ले आ, तोरा मन के बात पूरा होय वाला हो, जे तू सोचे छली से काम भेलो, तोरा प्रेमी से बियाह होता, खुश है कि नहीं? चलो ना भैया तऽ खाना बना दै छियै। अच्छा तू खाना बना। ठीक छै। हेलो यौ, कते अहाँ हमरा परेशान करै छी? हम व्यवस्थामे लागले छी नहि, अहूँ जोगाड़मे लागू। जेहने व्यवस्था भऽ जेतै तऽ हम अहाँसँ भेटब, सब बात कहि देब। अहाँके हमरा पर विश्वास नहि है? हम लागले छी जोगाड़मे, अहूँ कोनो जोगाड़ करू तब होतै। हमरे भर पर छोड़ि देबै तऽ केना होतै? जजमान यो विवाह तऽ सम्पन्न कऽ देलहुँ हँ। आब एना करू, अपना सब बर जतेक छै दुनू कन्या आ बर आशीर्वाद लिअ। खुश रह, खुश रह, खुश रह। ओने जेठ भाइ छै उम्हरो अहाँ गोर लागल। खुश रहू। आते आउ जजमान। बोलू पंडित जी। कहलहुँ हँ हाँ कि विवाह तऽ हम करा देलहुँ हँ, केना लड़की पसंद है ने? एकदम पसंद है लड़की। तऽ जे हम वादा कहले रही से अहाँके हम अपन वादा पूरा कर देली। हाँ मान गेली अहाँके। ले चमेली दीदी जइहे नहीं तो हमरा फोन करैत रहिए, ई नहीं से बिसरि नहीं जइहे। भाई तोहरा हम केना बिसरि जेबो? कनिके दिन में ना हम अपन चलि एबो ससुरा से नहिरा। ई सार डेढ़ बितना मरे वाला तब सार कते खुश है के बियाह से, कुछ दिन के मेहमान छे सार, अब तो तू मरले छे। केना जजमान? हाँ पंडित ठीक छी। कहलहुँ हँ विवाह सम्पन्न भऽ गेलै। हाँ। खुश छी ने? बड़ शान, बड़ खुश। अच्छा अच्छा कोनो बात नहीं, अहाँ अपना घर जाओ, हुनको सबके आशीर्वाद दे देलियै, कही बाप जाइके लेल। हेतै पंडित जी हेतै, ई एहसान अहाँके जिंदगी भर नहि बिसरब की। आइ हमर कर्तव्य छलै, कोनो बात नहीं, अपने सब जाए जाओ। लिए मेहमान जाओ नीक ढंग से, जो बुआ चलू चलू, कोनो चीज के टेंशन नहीं लिए बहन, जो कोनो टेंशन नहीं होते, यहाँ जाओ। एमरो से 1 लाख कमाए अब हमरो से 1 लाख कमाए, 2 लाख तऽ हाथ लागि गेलै। आब एना करै छी, एहिसँ हमरा निकलऽ पड़तै, नहीं तऽ हम फँसि जायब। ये कथी भेल? कैला मुँह फुला के बैठल छी, बजबो नहीं करै छी अहाँ? कोनो चीज चाही तऽ अहाँ कहू ने, हम तुरन्ते आनि के अहाँके देब। हमरा नहीं किछो चाही। एना पिता के केना बजै छी? आ कोन चीज के त्रुटि भऽ गेल? हम अहाँ पर केला पिता के बजब? हमरा कथी के हक है अहाँ पर? हम अहाँ के घर वाला नहीं मानै छी, बुझलियै ने? अहाँ हमरा घर वाला नहीं मानै छियै तऽ कैला बियाह केलियै हमरा जोरे? नहीं करती। देखियौ, हम अहाँ से एहि दुआरे शादी केली कि हमरा ग्रह छल लागल, हम जाहि लड़का से पहिने बियाह करती ने ओ लड़का मरि जेती, ओहि दुआरे हम अहाँ से शादी केली। हम कहला कि दोसर से प्यार करै छी। एहिके मतलब अहाँ मारैके लागी हमरा से बियाह केलियै, हमरा धोखा देली, ई हमरा साथ बहुते बड़का अन्याय भेलै। एहन बुद्धि अहाँके के देलक? ओकर नाम कहू तऽ। ई बुद्धि हमरा पंडित जी देलक, ओहि दुआरे हम शादी करके लागी रेडी भेली। उहे कहि के पंडित जी ने हमरा पगलबी से बियाह कऽ देलक, हमर जिंदगी उजाड़ि देलक। आ तब हम कहलियै कि सुंदर लड़की खोजू तऽ वो अहाँके खोजलक, लेकिन अहूँ दोसर लड़का जोरे लव करै छी। उ पंडित जी के तऽ हम नहीं छोड़बै, खाली कतौ भेटतौ सीधा ओहि सार पंडित जी के हम कटबै। आइ अहाँ कुछो करू ओहिसँ मतलब हमरा नहीं है, अहाँ मरते मात्र हम एले से चलि जायब। हम मरबै तब ने अहाँ जाय, पहिले उ सर पंडित जी के हम मारबै, छोड़बै थोड़ी ताइ तब भेटो। नहि भऽ गेलै हमर बाते सुनि के सनकि गेलै ई। पंडित जी खाली हमरा कतौ भेटो, आइ ओकरा कटलियै नहि तऽ फेर हमर नाम नहि पोटिया। आइ छोड़बै नहि ओकरा। ये बौआ गे, सुन तऽ, कहलियौ पंडित जी के ओनी देखलियै? ओ कैला के पिताल छ आ पंडित जी के कैला खोजे छै ई कोदारि लऽ कऽ? आइ उ सर पंडित जी के हम कटबै, हमर जीवन बर्बाद कऽ देलक। तू छबे छ एक नंबर के मुरुख, केना तू पंडित जी के बात में आबि कऽ तू पगलनी जोरे बियाह कर लेलह? देखी बौआ, ओ पंडित जी हमरा ठेक लेलक, हमरा कहलक कि तोरा ग्रह हो, तऽ हम सोचलिए नीमन लड़की के कैला मारू, पगलवी से बियाह कैली, लेकिन ओहो नहीं मरल। तब बाद में जे हम दोसर जोड़े बियाह कैली एकदम सुंदर, लेकिन ओहो दोसर जोड़े फसल हो, हमरा पैसा ठेक लेलक, ओकरो पैसा ठेक लेलक। तऽ कथी ओ पंडित जी के हम छोड़ि दियै? ओहन ओहन पंडित जी के नहीं फांसी पर लटकाबऽ चाही, ओ खाली बेटो नहीं हमरा। हो आ पंडित जी छ तोरा मेला वाला पंडित जी त तू बॉर्डर पार भ गेल, उ त हमरा मामा के ठक लेने छले। तोरा कहलिए हो कह त तू कहबे न करै छल। उहे त हमरा बहुते बहुते बड़का धोखा भ गेल। एगो बात कह त, उ लड़की दोसर मर्दवा जोरे फसल है, ओकरा जोरे हम जीवन केना गुजारा करब? आइ नहीं होय वाला है, हम जाइ छी। जन करै छ तेन पबै छ। कोई आदमी भेटबो नहि करै, अथी करै केना फँसतै कोनो मुल्ला। दिमाग खराब भऽ गेलै इन्तजारमे, हमरा ककरो नहि देखै छी। छौड़ा तऽ बुझाइ ठीके ठीके, लेकिन ई टेंशनमे लगै हइ। एते सजि सवरिके बैठल छियै, एको बेर तकबो नहि करै हइ। एकरा हमरे पटाबऽ पड़तै केहनो के। आरो बहिके अते सुंदर छोरी हमरा आँखि मारी बुझाइ हम एकरा पसंद भऽ गेलियै। कहलियै अहाँ आइ अकेले बैठल छियै कि अहूँ जोरे कोइ आयल हब? हाँ, हम अकेले छियै, हमरा जरे कोई नहीं है। कहू ना, कोनो बात है? जे बात कहियौ, अहाँ बड़ी नीक आदमी बुझा रहल छी आ मनके पूरा सफा आदमी बुझा रहल छी। अतेक तारीफ जे हमरा करै छियै, हम अहाँके मन पड़ि गेली से? हमर मनके बात छोड़ू, लेकिन हम जे कहब अहाँ ओ मानि सकै छियै? कैला नहि मानब, अहूँ कोनो खराब छी? अहूँ बड्ड नीक आदमी छी। कहू ने बहिन। हम अहाँके ने एके नजरमे देखली ने तऽ अहाँ से हम अहाँके हम पसन्द करऽ लगली। आब अहाँके मनमे कथी हबऽ ने से हम नहि बुझि सकै छी। सहीमे यदि हम अहाँके पसन्द भऽ गेली तऽ अहाँ अपन बनाके अहाँ अपना घरे हमरा लऽ जा सकै छियै? एहन बात है तऽ अहाँ हमरासँ शादी करबै तऽ चलू अभी तऽ अपना दुनू कोइ शादी करै छी। कैला नहि, हमहूँ अहीं सनके बढ़िआँ इंसान खोजै छलियै, लेकिन भगवान हमरा दऽ देलकै, तऽ चलू हम तैयारी छी शादी करऽके लागि। शादी तऽ हम अहाँसँ कऽ लेब, लेकिन हम अहाँके कहियो नहि धोखा देब आ नहि अहाँ हमरा धोखा देब। केहन बात करै छी, हम एते अहाँसँ प्यार करै छी आ हम केना धोखा दऽ देब? हम कहियो अहाँके धोखा नहि देब। देखियौ, एगो पंडीजीके बातमे आके हम एगो पागल लड़कीसँ शादी कऽ लेलियै, एगो लड़की आओर से केलियै, लेकिन ओहो दोसरसँ प्यार करियै। एहि बातके अहाँके दुःख तकलीफ तऽ नहि लागत? नहि नहि, हमरा कोनो चीजके दिक्कत नहि होतै एहिसँ। अहाँ तऽ नहि करै छी ने ओकरासँ? नहि नहि, हम नहि करै छियै। अच्छा ठीक है, अहाँ मोबाइल नंबर हमर लऽ लू, टाइम टाइमसँ बात करब आ दुनू कोइ टाइम मिला कऽ बियाह कऽ लेब। होतै नहि कोनो बात, चलू। चलू। हम नंबर लऽ लेब अहाँके। अरे यार, मैसेज कऽ कऽ आ बुझाइ बिसरा गेलै। इहे समय आ इहे जगह है, टाइम बीतल जाइ, कहाँ एली एखन तक नहीं यार। सुनू ने। कथी लागी ने टाइम लगा देली? यहाँ कह छलियै? अहीं जकाँ हम फ्री छियै कि हम अपना काममे छली लागल। केना भेल, ओ छौड़ा बियाह करला मानलक? हाँ यौ, छौड़ा तऽ मानि गेलै। केना कऽ कऽ के हम ओकरा पटेली गऽ, लेकिन अहाँ हमर केहन लवर छियै जे दोसर से हमरा बियाह करबाबै छी पैसाके चक्करमे? अरे यार, हम अहाँके ओकरा जरे थोड़बी कहै छी कि जे जीवन बिताबऽके लेल। जाहि दिन विवाह होतै वही रातिमे सभे चीज समेट कऽ भागि जाइके है आ दुनू प्राणी मौज करब वही पाइ सबसँ। ठीक है, हम अहाँके लेल कुछो करऽके लागी तैयार छियै, लेकिन अहाँ से कोनो जोगाड़ लागल कि नहि लागल? हम तऽ जोगाड़ करिते छी, लेकिन नहि भऽ रहल है, तऽ हम कथी करू से कहू तऽ। होतै, एहि चीजके टेंशन नहि लिअ। पहिले हमरा केहनो कऽ के ओकरा घरमे जाय दिअ। ठीक छै, ठीक छै, जाउ अहाँ। हम जाइ छी। अहाँ अपन काम नीकसँ करू। जाउ, बाय बाय। Bye bye. ओहि भगवान, जल्दी जल्दी ई काम भऽ जाय तब तऽ मौजे मौज है। अहाँ ओते चिंता कैला करै छियै? हम ठीके छी। हम बंठा जोरे एहि दुआरे बियाह केली ने कि हमरा ग्रह छलै लागल, आ हम मरि जेती तऽ हमरा बढ़िआँ लगतै। आँय, ओहि दुआरे ने हम बंठा जोरे बियाह केली। कहली बंठा मरत ने तऽ हम बंठाके मरिते हम अहाँ लग चलि आबै छी। पहिने मरत दिअ ओकरा। अहाँके प्यारके खातिर नहि हम सब कुछ करै छी, हम अहाँके धोखा नहि छी देने। पंडित जी के बात सच है तब ने हमरा बियाह करेलकै। एना कोन जरूरी छलै पंडित जी के कि हमरा दोसर कोई से बियाह करबऽ के? अहाँ बेसी कुछो के टेंशन नहीं लिअ, हम अहाँ ला अयबे करब। यौ भैया के कहली तऽ हमर भैया मान गेलै। कहलकै ठीक है बहिन, तोहर खुशी के लागी हमरो खुशी। हमर भैया कहलकै कथी कि धूमधाम से तोहर बियाह करबो। अहाँ नहि पहिने अपना घरवाला आदमी सबके मनाउ। कथी भेलै? कैला हमरा अचानक फोन कऽ के बोलेलकै? अयबो नहि करिहे तोरी के। यौ। हाँ। हमरा टेंशन भऽ गेलै बहुते। कोन बात के टेंशन भऽ गेल? कहू ना हमरा। कथी कहू, हमर माय बाबू दोसर अगुआ के बोला कऽ हमरा दोसर जरे बियाह करबाबै है। ए, तेहन बात है? हाँ। तऽ अहाँ कथी करऽ चाहै छी ओकरा से? नहीं, हम अहाँ से प्यार करै छी तऽ हम अहाँ से बियाह करबै। नहीं। तऽ एना करू ना, अभी 2-3 दिन रुकि जाओ, ओहिके बाद चलब ने करब ने। देखू, 2-3 दिन हमरा लागी टाइम नहीं है। अभी करू, अभी हमरा अभी जरूरी है। अभिये करबै शादी? हाँ, नहीं तऽ हम अहाँ के हाथ से बेहाथ भऽ जायब। तेहन बात है नहीं झबरी, तऽ चलू दोसर दिन तऽ शादी ब्याह करबे करब ने, ओहिसे नीक आइए कऽ लै छी। पैसा कौड़ी हबो नहीं? आरो तोरी के, पैसा कौड़ी के लागी अहाँ टेंशन केला लै छी? हम व्यवस्था करै छी ने, अहाँ चलू ने खाली। होतै, चल। चल। आइए, अहाँ जागले छियै, सुतबो नहि केलियै, कथी भेल? नहीं कुछो भेलै, अहीं के इंतजार में छी हम। अहाँ आबि के सुतबै तब ने हम सुतबै। हे भगवान, हम अइती तऽ सुतबे करतियै ने, अहाँ सुति रहिती ने। से बात नहीं है, अहाँ बाहर छली तऽ हमर मन घबराई कि कतऽ है नहीं है, तऽ हम असगरे केना सुतियै? अच्छा ठीक है, आप सुतू। सुतू न, सुतू न, हम अहाँके गोर जाँति दै छी तब हम सुतबै। बाप रे, इहो लेकिन जीत धैनी रहे। नहि नहि, कोनो बात। बाते नहीं बुझै छियै। घरवाली घरवाला के गोर जाँति दै नहि तऽ शुभ होइ है, बढ़िआँ होइ है। ओते लूतल। सुतू अहाँ। ए, नींद पड़ि गेलै, सुति रहलै अपना मगनमे। आब हमरा इहे मौका है हाथ मारऽके। आब हमरा चुपचाप निकलऽ दे। कोन दने जाओ, कोन दने जाओ? आदमी सब देख लेतै तऽ पकड़ाइयो जेबै हम। पूरा चीज तऽ हम हाथ मारि लेलियै। भागऽ दे। बाबा बाबा, हमर क्या नसीब है, फूटल नसीब है। ए, तीन तीन गो बियाह कैली लेकिन कोई नहीं हमरा नसीब में चला। एगो से बियाह कैली, उ पगल भी चले, आ दोसर से कैली, उ छौरे जोरे फसल चलैया, आ एगो आरो से कैली, ओकरा पर विश्वास कैली, लेकिन उ हमरा घर के सब सामान उमान लके भाग गेल छौरा जोरे। ई दुनिया में केकरो पर कोई नहीं विश्वास करऽ वाला है। कथी करू, नहीं करू, हम तऽ लूटि गेली, सब सामान चोरा के भाग गेलो। बाबू कतऽ गेलै, नहीं गेलै, देखबो नहीं करै छी। की करू? जाइ छी हम पुलिस के कंप्लेन करऽ। कहबै कि हमर सोना चानी पैसा सब कुछ लऽ के चोरा के भागि गेलै। तोरी भाला के रे, ट्रैक्टरो वाला सबके मन चढ़ि गेल छै। मन कहलियै जोति दही खेत के, कहै छी हम प्रेम दऽ देने छियै। कोनो बात नहि, एहि हेतु हमरा कह पूजाबऽ लेल हमहूँ तेसर आदमीके टाइम नहि देल तऽ फेर कथी लए। बाबूजी छियौ? बाबूजी कहाँ कतौ बजी बुढ़बा। रेड बुल पंडित जी के कोनो वैल्यू नहीं। तोरी भाला रे कथी सब ई सब जलैम गेल छै। कोन खेत लग गेल है, कोन खेत लग नहि, ओहि खेत लग गेल छली तऽ छितो नहि छलै। कतऽ ताकू हम एकरा? जाइ छी बाँसवला खेत लग देखऽ, होतै तऽ होतै, नहि भेटतै तऽ हम चलि जेबै घरे। हम कतऽ बौआयब चोरीमे? खोजिए बाबूजी। बूढ़ शरीर भऽ गेल रे, कतेक काम करब हम? जे सकै छी से करै छी। आ हे एकरा कतऽ कतऽ नहि खोजि लेली बाबूजी। हाँ कनिया, हिनका तऽ हम कोन कोन खेत लऽ नहि खोजलियै। कम से कम अबै है खेत लऽ तऽ कहि कऽ आबऽ पड़े नहि कि हम कोन खेत लऽ जाइ छियै। दूर तरी भला के रे, घर से जे चौरी निकलब कोनो ठेकान रहै छै कोन खेतमे जायब नहि जायब? कनी मनी खेत थोड़बी छै। आ कहलहुँ हँ किया अइ लागऽ, आ यही लागऽ तऽ जलखै किया नहि लेने लागऽ? बाबूजी, जलखै कहाँ बनेलियै हम से? जलखै नहि बने लागऽ तऽ कोन काम से लागऽ? कहलियै बाबूजी, हमर दीदी आ जीजा आबऽ वाला है। दूर तरीके रे रे, किया आबै छै बगैर काम के? नहि विवाह छै, नहि शादी छै, नहि केकरो छठियार छै, नहि मुंडन छै, तऽ कोन काम से आबै छै? बाबूजी, दीदी कहलकै हमर कि ओहिना तोरा सब कुछ भेंट घाट करे ला, बोले तोरा देखला बेसी दिन भऽ गेलै, आब घूमऽ फिरऽ ला अभी तऽ हम केना मना कर दियै? आ कोनो बात नहि, कोनो बात नहि कनिया रे, के दीदी आ जीजा आबै छै ने कनिया, आबऽ दो। हम जे रोकि देबै तऽ कहब हमर ससुर बोलू कंजूस छै, खर्चा दुआरे मना करै छै। लेकिन एकटा बात ध्यान रखिया कनिया, हमरा घरमे कोई आवे दारू पीवा नहि रहक चाही, दारू पी के नहि आबक चाही। बाबूजी, केना बजै छथिन? हमर जीजा एते खराब है, नहीं पिए उ दारू तारू। आ नहि पिए छै, अति उत्तम, अति उत्तम। सीताराम, हे भगवान, जाना कहि दिहो आबऽ के लेल। हम कहबै कथी बाबू, उ तऽ अबिते होतै। घर ही छली तऽ फोन करने छल कि हम घर से निकलि गेल छियौ। बाप रे बा, सीताराम, देखियौ कलजुग के पुतौआ देखियौ। ए कनिया, तू हमरा लग कथी मन टहै लाग रे? पहिले कहि देने छौ आबऽ के लेल आ तब एला पूछ। आ कोनो बात नहीं, भोजन के बंदोबस्त बढ़िया से कर दिहो, जा घरे। कहलियै अहूँ चलथुन ने बाबू। आ चल न कनिया, बढ़न, हम अबै छी, कनिका रहि गेल है। आ ट्रैक्टर वाला के कहि दै छी कि जोति तऽ देने। होतै, अहाँ आयब, हम ताले चलै छी, हमर दीदी सब आबऽ वाला होतै। अच्छा ठीक छै, जा जा। देखो देखो, हे भगवान सीताराम, जीजा या बहिन अबै छी तऽ खुश कते छै खुश, आम दिन तऽ मुँह लटकौने रहै छै। कोनो बात नहि। ये चलू ना हाली हाली। आय। ई मर्दबा तऽ रस्ते पैरा घिनबैत रहिए, खाली दारुए पिए में ध्यान देने रही, दारुए पिए में। आय लोग सब चले ई रास्ता पैरा कथी कहतै? कौन सार बोलते, कोनो सार बोलते हमरा ला ओकर पैसा के पीछे ते हम अपन बाप के पैसा के पीछे से कहता। ये बापे के पैसा के पिए छी तऽ अभी कर कुटमैता में जाइ छियै। हमरा बहिन के ससुर है से बड़ी खटबानर है, एहि सबके नहीं देखऽ चाहै है। हमहूँ बुझै छी कि कल कुटमैता में जाइ छियै, लेकिन ई दारू नहि पीबै ने तऽ हमरा मुंडे नहि बनतै, तऽ ओहि मने नहि लगतै हमरा। ये केहन बेजता भऽ गेली? लोक कर कुटुम लऽ जाइ है तऽ नीमन बनि कऽ जाइ है। हमरा बहिन के ससुर कथी सोचतै आ ओहि टोला पड़ोसा के लोग कथी कथी हमरा जे केहन दारू पीबा, तोर घर वाला दारूए के नशा करैत रहू खाली। हमरा गे हम जेबो ने तऽ दारू पीबो, दारू बगैर हम नहि रहि सकै छियौ। आ नहि जाइके मानो तऽ घूम चल घरे, हमहूँ जाइ छियौ। ये चलू, बुझलियै यहाँ के छिछा लीला नहीं छूटा वाला हवे। आइए लुखिया, आ यहाँ के कहलियै जे घरे रहू, माल जाल के खियाब राखब, तऽ पीछा लागल चलि अबै छी। तऽ कथी अहाँ से डरे हम अकेले रहबी घरे? डर नहीं लगते हमरा? ए अकेले तऽ बाघ घोटि लेत अहाँ के घर में। आ मगे चुप, हमर पंचायत से जाय बेसी नहि बात, रास्ता पैरा और हम फैन कह दै छियौ, चल। सनेस लेबऽ लागी कहलियै तऽ कहै छी हमरा जेबी में एको गो ढौए नहीं हब, आ दारू के बोतल किनऽ लागी तुरंते ढौआ चलि अबैया। देख मगे, हम कह दै छियौ के दारू के लागी नहीं हम खूनो बेच देबो, लेकिन तोरा से ना 1-2 सौ रुपया हम चोरा के रखने चलिए, पैसा के किन लियो। चलू चलू, लेट होई है। चलो। हमरो बाबा केहन है, दारू पीते तऽ हमरे पठेतै जब बुआ किन के आन दो, अपना से एकटा पी लेतै तऽ नहीं होतै। काका, आब हम आइने ने दे। देबो गे, रुक रुक रुक। कथी भेलै हा? कहलियौ ई हाथ में की धीने छी? ई दारू है। दारू के नहीं चिन्है छौ? सीताराम सीताराम, हे भगवान रे, कोन युग चलेले? अतबी छौरी टटा बचिया सब दारू पिए छै हैं? तू दारू पीबी छी यौ पंडीजी बुझा अहाँके दिमाग खुश कऽ ले हम अपना पियला ने हम अपन बाबा के पियला लऽ जाइ छियै। तोहर बाबा कहलकौ ई ओइ सार के तऽ दिमाग नहि छौ रे, अपने तऽ पीबो करै छै आ एहन एहन बच्चा सबके बिगाड़ै छै रे। हम रहितु एहि घर के सदस्य तऽ सार के गोली मारि देती गोली। एना गला बजै छ, हमर बाबा के आदत पड़ि गेल दारू पिए के, तो दारू नहीं छूटे है। आदत के बात करै छै, सब मन बढ़ाओ छै, मन बढ़ाओ। आइ तोहर बाबा पिए छौ, काल्हि तोहर बाप पीतौ, परसू तोरा घर के पूरा सदस्य, पूरा गाँव के आदमी बिगड़ जेतै। ओ कनिका पीला से कुछो नहीं होय है। केड़का छै रे, एक बोतल छै, एक बोतल आ हमरा सामने से लऽ कऽ जा रहल छै। कहै नहि छै करै छै सेहो पाप, देखै छै सेहो पाप। माने ई लायक तोरी भला के फेके दै छियै। हाँ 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 बुढ़बा, हाँ कना फेक देलौ, एने ढौआ लागल छलै। दूर तरी के ढौआ लागल छलौ, कते ढौआ लागल छलौ? और 100 रुपया लागल छलै। हम घर जेबै तऽ हमरा बाबा मारतै हमरा कुम से। कोनो बात नहीं, नहीं कान 100 रुपया हम दे देबौ, जो घरे बाबा के कहिन कि दारू खत्म भ गेलै दुनिया से। हम जाइ छी हमरा बाबा के कह कि पंडीजी दारू छीन के फेंक देलकै। जो ना कथी कहले तऽ तोहर बाबा सार के ने हम हुराइठ देल तऽ फेर कथी ला। सीताराम हे भगवान। काजल यो, काजल साली जी यो। चलि ले जीजा सब घर लग छी। हाँ, कसरा कसरा मैं तो चलि ले दीदी, हम तोरे पैरा तो कि छली बड़ी देर से। आ ना बैठ ना घर में ले में सने सब को। लेकिन एगो बात कह काजल साली जी, दिने दिने बच चिकनायल जाइ छी आ मोटेबो करै छी, की बात है? सारू भाई बेसी खियाबे है। आ कहलक गे दीदी ई के हौ? गे बौआ ओ हमर ननद है, पाछा नहि छोड़लकै यऽ, कहै छलियै हम जेबे करब तऽ लेलियै एली। अच्छा नहीं कोनो बात भने लग के चलि एलै। तऽ केना साली जी, सारू जोरे राति बिराति फोन पर बेसी बातचीत होई कि ने? हो जीजा तू रात के बात कहै छो, दिनो के तोर सारू रहै छो हट सारी फोने कर, कोनो काम धंधा कर। आगे दीदी जीजा दारू उरू पीने हौ? गे बौआ कथी कहियौ तोरा, 2 बोतल रस्ते में पीते के पीते अबै है, ओहि लागी झगड़ो भऽ गेल कर फुट्टा झरे। कथी कहियौ? My गे गे केन काम क कइलो जीजा, हमर बुढ़वा तो दारू पिए वाला के दारू के देख नहीं चाही। हमर बुढ़वा जे एती कहूँ घरे जानतै त की से की हमरा क क धऽ देतै। ओही ला कोरही बा के रास्ता में समझाबै छलियै कि दारू पी के नहीं जाओ, आब हमरा बहिन के ससुर गारि बात देतै तऽ उ कथी करतै? दरबाई के छोट मोट बात के लागी कते हल्ला करी, ई बात तोरा था हमर साली जी के था, ई एकर ससुर के थोड़ी था कि हम दारू पी के आयल छियै। तू तो हमरा ठेला में पार के धऽ देबा जीजा। चलि एलै बौआ सब? हाँ हाँ बाबूजी चलि एलै। हाँ बाबूजी गोर लगै छी। आ चलि एलै बाबा। चिरंजीवी बाबा आ खुश रह बौआ, खुश रह। एना मुँह में किया बरद जी का हाथ के जाबी लगेने छी, की भेलै? उ बाबूजी जीजा आबै छलै ने रास्ता में तऽ बिरनी काटि लेलकै ठोरे पर, से एते ऊँच के फूलि गेलै, हमरो नहीं देख देलकै जीजा ठोर। दूर तोरी भरा के छोट छिन बात छै कनिया, गोबर लाबा गोबर लाबा आ बौआ के मुँह में धकला फुलौनी कम भऽ जेतै। नहीं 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 नहीं, कम के कम के फुलल है, नहीं जरूरी है। इस सार बुढ़वा के ने हमरा गोबर खिया देते हो बाबू। जीजा तोरा सबके कहै छौ चला घर में के दीदी चल ना घर में, बाबू तो गोर हाथ धो के अबू तो खाना लगा देबे एकरा सबके। आ ठीक छै ठीक छै चल चल कराय के चल ना। हाँ सीताराम सीताराम हे भगवान। देख समझ गए देखला कोन छै कथी भेल हुआ? गे हम दारू लऽ के आबै छलियै हम अपन बाबा लागी, तो उ रेड बुल पंडित जी ने से छीन के फेंक देलकै। हम घरे जेबै तोहर बाबा बड मार मारतै हमरा। तऽ तू कला देखा देलियै नुका के, तोरा नहि भेलो लाबै ले? गे हमरा की पता कि उ बुढ़बा देखतै तऽ फेंक देतै छीन के। गै चमेली हे परसू हमार भैया दारू पी के नहीं ते रेड बुल बुढ़बा हमर भैया के बड मार मारलक या। आ गे तोरा भैया के मारलको तऽ तोर भैया कुछो ना कहलको ओइ बुढ़बा के? गे हमर भैया के मारलक तो बढ़िया चीज के लागी मारलक नहीं, ई रेड बुल बुढ़बा है नहीं से दारू मुक्त कराबा के लागी उ सबके बचाबै है के। ले तो हमरा घर जाय दे। हां ते ले जो। पाव पाव दारू पिए के अते मन करै छल हमरा, आ घरे सब कोइ छलियै, केना की करती, ओहि दुआरे चोरीमे चलि एली। आ ये कोइ देखबो नहि करतै। आ ओ हमर सालीके जे बुढ़वा है ओ तऽ एक नम्बरके, ओ जे देख लीतै तऽ आरो की से की भऽ जेतै। एहि दुआरे चुपे चाप तऽ पी लै छियै आ चलि जेबै। मूडो तऽ बनि जायत नहि, पूरे मूड हमर उतरि गेल छल। बाबू बाबू मार घट घट टाइम नहि लगबऽ के। तोरी भला के। सीताराम सीताराम। यौ मेहमान, यौ यहाँ की करै छी? ई तऽ दारू छै तोरी भला। नहि नहि नहि, तोरी के। सीताराम सीताराम। यौ मेहमान, अहाँ दारू पियै छी? दारू नहि छलै, पानि छलै, पानि। अहाँ हमरा सिखबै छी रे? गामे गामे पुछबै छी। हम भऽ गेली बेकूफ, हम नहि जनै छी कि कोन दारू की कथी छै। केहन यहाँ निर्लज छी, हमरा घर पे आबि के यहाँ दारू पीबै छी। हम दुनिया के सिखबै छी कि दारू नहि पिए, लेकिन अहाँ घर चलू पहिले। तोरी कनिया, कनिया छा सुनै छै? रे होतै की? तोरा 20 बेर कहने रहियो कि दारू पिए वाला आदमी हमरा घर में नहीं रख छै। तोहर जीजा छो कि पिजा छो, दारू पिए छलै। कैला आइ उठबै छथिन बाबू हमरा जीजा के? हमर जीजा दारू पिए के तऽ दूर, तऽ हाथो नहीं लगबी। नहीं नहीं, माने हम झूठ बोलै छी पंडित भाकर? तोरी बाबा के, हम आँखि से देखलहुँ हँ कि दारू पिए छलै। पानि छलै बाबूजी, बात बुझऽ के कोशिश करू ना, बात केला नहि बुझै छियै? हम बच्चा छी, पानि में आ दारू में फर्क नहीं बुझै छी। हम अपना नाक से सुनलियै दारू चलै, दारू। एकरा पहिले ही मना कैले छलियै जे एहन काम नहीं करे लागी, अत्ता आबि के हमरा बहिन के बेइज्जत करा रहल छियै। नहीं, सब गलती हमरा पुतहुआ में छै। कोन खानदान के आदमी केहन छै पता नहीं, लगा के सीधे घर में हुला देने छै। बोरिया बिस्तर लऽ के निकलू हमरा घर से। भऽ गेलै बाबूजी, अहूँ कते बात के बढ़ेने छी। छोट छिन गलती की भऽ गेलै, आब ओकरा हम घर से भगा दिए? भगैते नहीं तऽ आरती उतारते दूर पीवा सबके। तू नहीं भगेबा कनिया तऽ देखै छै लाठी लाठी सब मारि के भगेबी। हम मुँह कथी देखै छ कनिया? तऽ अपन बैग लेने आब, ओकरा कारण से तू सब निकल, तोरो सबके भगेबो। बैग लेने आब न तोरी भला। छोड़ देथुन न बाबू, कते कइने है इहो नौटंकी। नौटंकी हम करै छी कि तू करै छा? बोलू, हमर जीजा यहाँ छै वहाँ छै, हाथ नहीं लगै छै। तोरी भला के रे, आँखि से हम देखलहुँ हँ, नाक से सुनलियै। नहीं, मेहमान के बोला के कहूँ एना बेइज्जती बात करलक या हमरा नहीं निक लगे बाबू, एना नहीं करथुन। हमरो नहीं निक लगे, हाथ पीबा आदमी आ निकलो न, कथी मुँह तकै छी? ले बौआ, हम जाइ छियौ। नहीं जो दीदी, तू तू आइए रह। नहीं, नहीं, जाइ छियौ। नहीं कुछ खाती तू रह ना गे, तोरा के कहै छी सुन। अरे का कनिया, आइ दिन से जे टपल दौड़ पीबा आदमी तऽ तोरा ठीक नहीं होता से बुझ रखिया। ओकरा मन में कते दुख लागले होत बाबू, अहाँ के दिमाग हवा के नहीं हवा? हाँ, लेकिन अपन हम धर्म भ्रष्ट करवा लू, ओकर मन ठीक करे के कोशिश। दिमाग चाट के धर, कते हमरा दीदी आ जीजा के मन में दुख होते। बेचारी उसनाल छले 2 दिन 4 दिन लागी रह नहीं, आ ऊपर से ई बुढ़वा के नौटंकी अलगे रही है। देसी दिमाग नहीं खराब कर। सीताराम कल पर जाइ छी पानी उसरे आ गंगा जल लेना आब, हम दारू में पी लेल के तो घर में छितै दारू। आ गंगा जल लाबऽ ना, हम हाथ में भी हम नहीं जाइ छी लाब, ला लो थप। आ ठीक छै, अपने से हम लऽ लै छी। चल ना अब, चल ना लहेंगरा कोरहीरा कहाँ के बेौरा बेौरा निकलि गेलै। ई हमरा के ला बहिन के बेइज्जती बेइज्जती करा के धऽ देलकै या आ ओकरा लागल लागल हमरो बेइज्जती करा देला। एकरा समझैले छलियै या जे एन्नी से जाइ छी तऽ दारू पी लेली तऽ कोनो बात नहि, आ ओतऽ ई केना चोरा के दारू पियै छलै या बेजता। नहि बोलना, लोक सब सुनै है केना बजै छै रोज बाहर। लोक सब सुनै है आ ओतऽ के लोक नहि सुनलकै या नहि? तऽ की भऽ गेलै? आब कनिका पी नहि लेलियै तऽ ओकर ओकर के ससुर ओना करऽ लगलै तऽ आब कथी करी? हमरा जान मालूम छलै कि ओकर ससुर देख लेतै से आँय? देख लेतै से तऽ अहाँके हम पहिले कहि देली, ओकर ससुर नहि नीमन आदमी है, ओहि दारू गांजा नहि पियब, तऽ केना अहाँ जाके पिलियै? होतै नहि कोनो बात। तऽ ले तू सब जो कनि आगा, हम जाइ छी। या कतऽ जाइ छियै यहाँ? हमरा जे बेइज्जती केलकै तऽ ओने छोड़ि दियौ ओकरा। आँय, ओ तभी से बड़ बजने आब रास्ता पर। तऽ कथी ओकरा बुढ़वा जरे अहाँ मार करऽ जेबै? घिना के एबे केलियै, फेरो घिना बजेबै? ये भौजी, छोड़ देना भैया के, अकेला करै आइ चुप ने, अहाँ नहि बुझै छियै। देख मौगी, बेइज्जती बाज नहि। तोरा हमरा जेना बेइज्जती केलकै ने, ओ बुढ़वा के छोड़बै नहि, एक एक कऽ के बदला लेबै। ई पोठिया कथी ओकरा छोड़ि देतै? आँय, जतबे कहै छी ओतबे कर, चुप्पे चापे तू दुनू कोइ घरे जो, हमरा जाय दे। कोनो बात नहीं है, जाइ छियै तऽ जाउ, आ कहूँ जे आब हमरा बहिन के उ बुढ़वा धोखो जे कहूँ एगो बात जे कहि देलकै तब देख लेबै। नहीं हम अहाँके तलाक देली आ छोड़ि देली तब हमरो नाम झबरी नहीं। तोरा कोनो उपराग नहि सुनेबो। तोरा जतबे कहै छी ओतबे कर न, तू चलि जो न, हमरा जाय दे न। जाउ ने, सकबै बुढ़वा जरे तऽ जाउ ने मारि करऽ लागी। लागी जाओ ना ये बांध के फेर पूरा हमरा पूरा जा। जाओ जे मन से करूँगा। पैक बना दिली एक नंबर माल आई के, लेकिन अइले कहाँ अभी तक? एक तो चोरा चोरा के पिया रहल छी गाछी वृक्ष में, कहूँ जे कोई देख लो तो बड़का टेंशन भऽ जेतै। हम तो लोगों के देखैत रहै छी, कोई अभी कतौ नहीं, कहाँ अइले? ए पंडित जी नहीं तर कखनी से इंतजार में पैक तैक सब बना देने छी। बाप रे बाप, अहाँ से बेसी भयभीत हमरा लगैत रह जाए, कोई देख नहीं ले अहाँके। एहन जगह में के थे के थे, हम चारू महानिरीक्षण कऽ कयलहुँ। जजमान रे एगो ही तो छी जे हमरा मन के बात बुझै छी। खाओ नहीं गिलास पकड़ू ना। अरे आई कस वाला, आई कस वाला, आई तो पूरा देख के नस जा जाता है। ए पंडित जी चेस नहीं करती, चेस टकरा के पीती ना तब ना था टकराई। चेस चेस छोड़ ना पियो जल गेली। आरो तोरी के इहे सही मौका है, अइया आके ई दारू पिए दुनिया के आँख में ई धूल झोंके है, इहे सही मौका है एकरा से बदला लेके। रुक के काम देखबै छी। पाओ पाओ यो पंडित जी बिना चिकना के दारू नहीं खुआत, पूरा हाथ है के देतरी भरा के रे कथी के करेजा अहाँके जजमान हैं पिउन धराक दबर आ चिकना तिकना के नाम नहीं लिए। सीताराम सीताराम, हम उ सब नहीं खाइ छी, हम मात्रे पीबै छी। जल्दी ला। अहाँ तऽ चोरा छिपा के पीत रहै छी तऽ अहाँ धराक सन घीच दै छी, लेकिन हम तऽ सब दिन चिकना जर खाइ छी ना। कते बजने छी, जल्दी लगाउ ना, जल्दी जल्दी लगा, हमरा घोटेबे नहीं करे, आप पी छी धाइ धाइ। ये अहीं पी नहीं पिया। बड़े बड़े पीबा करके हम देखली, मुदा पंडित जी अहाँ सबके फैल कर दिली। स्पोर्ट छिया दारू पिए में की एकदम स्पोर्ट। जजमान पूरा दुनिया में ई बात अहाँ मात्रे बुझै छियै कि हम दारू पीबै छियै, केकरो मालूम हो के नहीं चाही। ई बात के पंडित जी अहाँ कैला टेंशन लेते छी, ई बात कानो कान के कोई जानकारी नहीं देबै हम, जे अहाँ के हम चोरा के सब दिन सेवा करै छी दारू पीबऽ के, लेकिन है रुपया बराबर देते रहबै। वही टेंशन नहीं, वो तो बराबर अहाँके हाथ में रुपया। लेकिन आब अगिला बेर से हम पियब अहाँ जे चिकना के पायल से दिअ पड़त, उ अहाँ के अकेले खाइ पड़त। मुर्गा के लेग पीस एगो हम खायब। सीताराम सीताराम, किला मन शुभ बात बोलै छी। सालिए यो काजल सालिए यो घर में नहीं छिए जीजा? हाँ आयो तो फेर घूर के चल लेल होगा। नहीं तोर दीदी सबके भेज देलियो, हम चल लेलियो। कत कलियो हमरा तोरे चला ना। तो तू कैला आइल होगा? कथी कहै छौ हमरा तोरे चला ना, तू अपन पहिले ससुर के कारनामा देखा ना। कत कत है ओइ चौरी में? कथी भेलै ऐसे, कथी करलक? अपने आप के बुझियत हम बहुते बड़का धर्मात्मा छी, आइ कुछो ना उ आँख पे धूल झोंकै है, बुझला? तू चला। तू कथी कहै छस हमरा कुछ समझ में नहीं अभी, बात कथी से बोला ना। अपने देबा ना आ ई दुगो आँख से देखबो ना तब तो मालूम चलतो, ओना कह देबो तो तू कथी कहबो जीजा झूठ बाजी है। अच्छा ठीक है चला, तू कथी यहाँ देख ले लगा नहीं से तू ओते अइला के भोक रहला। हां तो चला ना, चला। ई तोरा बड़ा सबके आँख में धूल झोंकै है, अपने आप के बुझी थी हम बड़का बड़का दाम ही छी। अब एकरा हम ये का तो भौजी हां कथी भेल? ये क्या ना गेली हम कथी भेलिए अइले ये हमर जीजा कतनी कत से हाहाइल फफाइल आ कहि चलहो ना बोलू तोहर बुढ़बा के देखबै छियो। क्या ना गेली बुढ़बा के कथी भेलैया? जेहन गांव में कोई कहिने नहीं होती ना तेहन काम उ कर रहल है, पूरा टोला के आँख में धूल झोंके है। ये भौजी तेहन बात है तो चलो ना हम देखै छी कथी करे है। चलो आओ देख लिया। चलो ना तो हम देखै छी कथी भेलै। जजमान आई बेसी करगर वाला छलै। आन दिन लोकल पी छलै तऽ केकरो नहीं जाने दै छलियै, आइ जे टाइट वाला जे पीलियै ई हार्ड छलै एक नंबर, आ एना में तऽ पूरा टोल के समाज जान जेतै, घरो परिवार के लोग बुझ जायत। देव तरीका हम केकरो से डरै छी, अपने से कहि देबै कि हम पी छी, ककरा डर छै? कहबै तऽ नहि कोनो बात, लेकिन ई नहि कहबै हमरा तेल चटा पियै लगा हमरो घरे चलि या या देखियो देखियो या बाबूजी ई तऽ हमरा पुतहुआ के आवाज छै। अहाँ पुतहुआ के आवाज ना, अहाँ के पुतहुए छी हम। कनिया कोन काम छै? जमा जमा छी थू। आये बाबू चलै की हिनका कोना गतर में लाज शरम लगी है कि नहीं? आ गेलै की कि पिलिए ये तो धोखा नहीं पिलिए, लेकिन गिलास में पिलिए ये। तोहू में साली जी देखियो ना लोकल पियब आप। हमरा तो कुछ समझ में नहीं आवे, हमरा जीजा के बड़ दुसी चले। आयु भाई जी, हमर बुढ़वा तो लाज बीज धो के पिए गेली बुझलिए। आई हिनका केनको दिमाग नहीं है, हिनका नहीं भेले समझावा कि केना पी है। हमरा कथी कहै छै कनिया, हमरा जबरदस्ती कहै छै तोहर ससुर जे आनि दे दारू दुनू गोरा पियब, त हम की करिए? देखियो साली जी, एक रति हम कथी दारू पी लेलिए तो हमरा कते बेइज्जती केने रहे। आइ कथी करू अहाँ के ससुर जोरे से कहू अहाँ अपने। की करबिन हवान के जरा जरा पिए छी आओ आओ न गने। ये भाजी ओइ दिना जे हम दारू लके आबै छलियै अपना बाबा के लागी त ई बुढ़बा छीन के पोखरी में फेंक देलकै। कनको ला शरम तो होबे न करै के। तो कहली ना उहे लाठी छीन के हुराइठ दीदी बुढ़बा के। हमरा त एते पीत लहर रहली नै से मन करे बुढ़बा के हम कथी करू, ठोट पकड़ के लटका दीती अभी ते होइया। कते बजले छ कनिया, रे कोन बड़का गलती कर देलिए रे, कनिका दारू त पिलिए। अच्छा अहाँ सन सन आदमी के ना पोखरी में जाके डूब जाए के चाही। अहाँ कहै छी कहीं के दारू पी लिया, आय निर्लज पतित नहीं तन बजी के निर्लज भक पाप कनिका होई कि बेसी होई है। हम त एकरा कुछ नहीं कहबे, जाय छी घरे इनका बेटा के फोन क के आ कथी कहै छियै। आ तहु सन होते त हम जाय छी चार गो समाज के बैठाब आ तब एकरा हम निकाला करबी गांव से। एकरा एकरा लागी हम दुनु साई बनी पाप के भागी बनी छी, बुझलिखिन कि ना? दा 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 रे सीताराम कनिया, चार आदमी के पंचायत के ला बैठेबा आ हमरा गांव से निकाला क्या करेबा? गलती हो गेलै, माफ कर दे कनिया, माफ कर दे। हम कहले हिनका गलती करिए से आब गलती माफ करती चार गो समाज, हम नहीं। देखियो हम कुछो नहीं बिगड़ल है, अहाँ कान पकड़ के उठ बैठ कहलू माँ पता ही कदम। अरे सा एक रति दिमाग न आय, अपना तो दारू पीबे कर छी, एहि बुढ़बा के दारू पियबै छी, बिगाड़ै छी सार तोरे सन सन आदमी के। हमर कोई गलती है इहे नहीं दे पाए हमरा। भागू ना ई गांव में के दू चार गो जे रही ही नहीं चिकन मुहा सुन से सब तारो गांव के बिगाड़ा पर लाग जाई है। हमरा होते बहुत बड़का गलती भ गेलै नमान, हम कान पकड़ लेबै त माफी मिल जेतै। हां मिल जेतै, पकड़ू ना कान पकड़ के उठ बैठ कर जल्दी। ए कनिया लगे 2 3 4 भाग गेलै, बेसी नहीं करे पड़ता है। अब पकड़ू राती आज दिन सब पीबे दारू आप नहीं आ कोई पीते तो रोकबे रोकबे रहा तो चलू रोकबे, अपना सुधारते त हमने दोसर के सुधारते। आ तैयो त हम हिनका बेटा के त कहबे करबे नहीं त ना आइंदे सब फेरो एहन गलती करबे कि नहीं से कहि तू। एहन गलती हम सपनों में नहीं करब। बाप रे बाप, सही में बहुत बड़का गलती होई चले हमरा से। लोग बूढ़ पुरान रही गांव समाज के त धिया पुता के बिगड़ल रही तकरा सिखावे ही नीक बात, दूगो बुद्धि निमन चीज सिखावे। अहाँ त अपने बूढ़ भ गेली आ नाक लगले हब। सही बात है, चलू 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 करू जल्दी जल्दी चलू ना, चलू त ना नहाय नशा लागि गेल छै कनिया, नशा लागि धकेल देबे खिंता मैया बेसी पीत लहर की त। बाप रे बाप रे, झोड़ा जे लागल छै बुझाइ छै जेना वही बते हमरा प्राण छूटि जाइत। लोटा त छूटि गेलै घरे, की करू कुछ नहीं पुरै। हाँ जोगार त भेटलै। बाप रे बाप सीताराम, एहीमे भऽ जेतै। मुदा पानी कहाँ से लेबै? कोनो बात नहीं रे, इंतजार करै छी रे, केकरो बाट जोहै छी कोनो आदमी के, ओकरे से पानी भरा लेबै। सीताराम जाइ छी। आनंद ही आनंद, बाप रे बाप सीताराम, पाद के आनंद। कहाँ कोई अबै छै? कनिया कनिया रुका रुका रुका। हाँ पंडित जी कहलहुँ हँ कनिया, कहलहुँ हँ कनि पानी लेने आउ न। पानी पानी प्यास लागल हवा पंडित जी जे बोतल लऽ कऽ खाड़ छियै? प्यास नहीं, प्यास नहीं, मैदान लागल छै, मैदान मैदान लागल ये पंडित जी, तहाँ खुद पानी भर के जाओ ना झड़ा पर खड़ा करे के लागी। छी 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 भगवान प्रभु। हे कनिया रे रे, हम अपने से जे पानी भरल जेबै खत्ता में बेंग रहै छै, सांप रहै छै, कुछो खोचरा गेलै तब डर लगै छै। बाप रे बाप, अहाँ बूढ़ पुरान भऽ गेलियै त बेंग का सांप का डर लागैया, आ हम जे जर जवान छियै कहूँ जे हमरा सांप डसि लेतै त हमरा धिया पुता के प्रतिपालन कऽ देबै। बात बुझे ना कनिया, रे हमरा धोती में भ जाइत, टाइम नहीं लगाब, ला बोतला लगाब, धर ना धर ना। की भेल कनिया? माफ करू पंडित जी, हमरा से नहीं होत। अहाँ कोन सरल पचल सामान सब खेने छियै से बिखे पा दै छियै? रे दही चूड़ा खेलहुँ हँ, ऊपर से अचार चले अचार। एना करे कनिया, पानी ले रामा। रे हम पुजबै छियै नहीं तोरा सबके घर में, नहीं तो बुझिया पूजा कराबऽ नहीं एबो। ए तोरी भला कहो रे पंडित जी के कोई नहीं काम करे छै, केना होतै? बाप रे बाप, बाबा हो बाबा हो दादा हो दादा, की जाने गेलिए पंडित जी की खेने छलै नहीं खेने छलै। अते आदमी पादे है हवा छोड़े है, लेकिन एहन नहीं गन्हाय है। एकर तऽ पाद गन्हाय है जेना भोटी में पिलुआ फरि गेल रहा। आ कोढ़िया कते है जे झरो पखलो करे के लागी जेते तऽ अपना से पानी लऽ के नहीं जेते, केकरो अढ़ा दे है। नहीं बुझे है जे मर है कि महिला है कि की है नहीं से न जान। बाबा हो बाबा, एक रत्ती हमर पुतहुआ के बुद्धि ज्ञान साफे नहीं काम करे है। कोन काम पहिने करब कोन काम पछाड़ी करब जे नीक रहते कथी करे है नहीं करे है। हमरा पर टुक टुक ताकै छै कथी? जाओ ना बर्तन माज के आनू गा ना। कथी कह लगा फेन से बजा था? कहलिए बर्तन माज के लाबो गा ना तब ना भनसा बना के देबे त खैतै। दिमाग उमाग सटिया गेल छो आई उम्र में जाओ बर्तन में जा। ए तो दियर छियै ससुर छियै ससुर। एगो बात कहू तो बाबूजी, घर के जते काम काज है ओते त हम करते छी, जते सकै छी ओते करते छी, त एगो बर्तन नहीं माज सकै छी अहाँ? हे पागल औरत नहीं तन दिमाग नहीं जा। जब बुझे छ हम खेती पाती वाला काम करते छी त एना कर ना बर्तन केला मजेबा आब एना कर कपड़ा छ सारा साड़ी बनाओ लाबा खींच दे छिया कहिया ई काम से। आहा हा हा, एगो बर्तन त मजे न सकै कान हमर साया सार खींच देतै। एना करू अहाँ त कोरिया छिबे छी त हम घर में केला काम काज करू, हमहु अपन कोरिया बन के रहब घर में। तोहर हम दियादनी छियै जे हमरा संगे अरार करै छ, तोहर सेवा करब बर्तन भाड़ा मजब तै सब नहीं जब हम होटल में प्लेट में जरा नीक ढंग से खाएब। हाँ त अपन घर के काम करे में आ देह में बज्जर गिर पड़ल आ होटल में जाए प्लेट में मसाला लागी त बड़ बढ़िया, तब कहे कि तोरे सन सन के बुढ़बा नहीं घर के बर्बाद क के राख दही। आ तोरा सन के पुतल घर के भर दही के स्वर्ग बना दही के कहलक जे मुँह जे के नहीं के ऐसा बढ़िया रहै घर से बहे रह हम तो तोहर काम करिए नौकरपन। चट्टा के गांव में लोग की कहते है कते बुढ़ पुरान सब सीख लेते हमरा सन के बुढ़वा सब, हम एहन काम नहीं करै छी। जा जा तू हमर कहल नहीं कहल त हम तोरा केना के बना के खियाबा, हम छोड़ दै छु ओहने। या चल ना कैस के गोर में कथी जत्ता बन्हा गेल हौ, ओन्ना के सिखा देलियै गे घरे रह, हम आइ जाइ छी साँझ तक ल चलि आयब तर नंगरी धैने जेतै आ नंगरी धके एतै। तो जेबी नानी गाम त कथी हम नहीं जेबै? बाघ घोटि जेतौ तोरा घर में रहिते, बुझले कि नहीं? चल। बाप रे बाप, कनिया यो कनिया जजमानी एते आब रे आब ना त। कथी भेल पंडित जी कैला हल्ला कैलियै हमरा? कहले कतऽ जाइ छ दुनू मतारी बेटी एनी जोड़िया के? कतऽ जेबै, नैहरा जाइ छियै। बहुत नीक बहुत नीक, नैहर जा रहल छ, लेकिन जाइते जाइते एगो पुण्य काम करैत जा, जा एहिमे पानी भरि के लेने आब। ए हमरा ओतऽ गाड़ी छूटि जाता, एहिमे पानि भरि के आनि दै छियै, ई तऽ जाइतो कालमे हमर जतरा बिगाड़ि दै हवा। धैर्य तोरी भला रे, बहुत जोर से मैदान लागल छै कनिया। तऽ वएह तऽ कल है लगे में, जाउ ने ओहिमे भरि लेब, हम जाइ छी हमरा गाड़ी छूटि जायत। ए हमरा कल चलाबऽ में कनी दिक्कत होइ छै। कल चलबऽ में दिक्कत होइ है या तऽ खत्ता है लगे में, जाउ ने एहिमे भरि लेब। दे तोरी के ए कनिया रे, खत्ता के पानी महकै छी महकै छी। ए खत्ता के पानी हिनका महकै है हमरा सबके गमकै है, हमरा नहीं महकै है। ई कोन आदत धैले छथिन है, राहियो बटोहियो चलतै तऽ एकर आदत नहीं छूटै, जकरो नहीं तेकरो कहत हमरा पानि भरि के आनि दू, पानि भरि के आनि दू। अच्छा ठीक छै, यदि हमरा पानी नहीं लाबि देबऽ ने जजमानी तऽ आइ के बाद तोरा घरे पूजा बंद, हम पूजा वाला के नहीं एबो तोरा घरे। हाँ इहे बात कहि कहि के तऽ मजबूर कऽ दै छथिन हमरा सबके, पूजा नहीं कऽ देती कानो। लबथिन एनी बोतल गे बौआ ले, ओहिमे से पानी आनि दही। ओहिमे से नहीं, कल से कल से लेना बौआ। जो जो कले पर से आनि दही। हाँ कनिया। गे दैया गे दैया कथी खैने ही बुढ़बा कते पो दही गे दैया। आदमी सबके अपना मन में कनिको लाज बीज नहीं लागे है, केना के हमर सबटा घास काटि लेलकै घसमानी सब, एको मुट्ठी नहीं रह देलकै हमरा भैंसी का लागे, आ ऊपर से पंडित जी हमर दिमाग खराब कऽ के धऽ देलकै। बिजली दीदी आई। ये कैला होते भन भनाइ छी कथी भेल अहाँ के कथी कहियो कनिया उ पंडित जी ना हमर मूड खराब क के धऽ देलकै ग उ कथी केलक अहाँ के से कथी होते कनिया तभी चौरी जाइ छलियै घास भूसा देखे के लागी लोग काटलकै कि लऽ गेलै काटि कऽ आ ओहे बीच में पंडित जी हमरा टकरा गेलै आब उ झाड़ा पखाला करे के लागी जेतै बाहर भीतर जेतै तो वो हमरे से पानी मांगे है एक नंबर का कोढ़िया है पंडित जी पानी लोग नहीं जाए के चाहिए हमार महिला के कहे अढ़ा दे है के ये दीदी ओतनी ना परसुख में हमहूँ गेल छल गदौस फेंके लागी तो ई बुढ़वा पंडित जी हमरा से एक बोझा घास कटबेलक तऽ कथी करू काटि देली हमहूँ तुहे कह त कनिया ई उचित बात है पंडित जी है तो एकर मतलब कथी सबसे फायदा उठेता आ सबके परेशान क के रखना है सबके कहैत रहे छै हमर ई टहल क दे हमर ई राज काज क दे ओकर कोई नौकरानी है या नौकर है ये दीदी की कहै छियै नहि कोनो काम धंधा कऽ दैत रहै छियै तऽ खाली धमकिए दैत रहै पूजा पाठ के लऽ के तऽ हम नहि कुछो कऽ देबै शुभ काम आ तुहे कह त कनिया दुनिया में औरो पंडित है ने ओहो तो लोग के पूजा बजा है लेकिन एकरा जका लोभी नहीं है कते ईमानदार रहे है आ कहाँ ककरो काम अढ़ावे है आ ई कैले लोग से काम करावे है केहन गेली बुढ़वा के मन में होय कथी लोग अपन राजकाज छोड़ के ओकरे नरपन करैत रहतै ओकरे गाड़ि धोइत रहतै सबके नौकर समझ ले नहीं दीदी तऽ नहि कहती कऽ देला गिया कनिया आब तू बस कर सर से पानी ऊपर भऽ गेलै पंडित जी के ने कोनो न कोनो धारानी सबक सिखाबऽ के है ई बात तू कान में धला सही बात कहै छी दीदी कोनो न कोनो प्लान बनबऽ पड़तै हो तऽ कनि अभी जा हम सोचि के तोरा कहबऽ ठीक है दीदी तुलू जाओ मन तऽ पीठ से हमरा रंज भऽ जाइए की करू आ नहि करू कखनो काल मन होइए कि एकटा वृद्धा आश्रममे चलि जैती कतौ तऽ निचैनसँ जिंदगी जीती लेकिन की करू हम मायाके जालमे फँसि गेल छी हम बुझै छियै ई बात बेटा हमर खून पसीना एक कमाइ है छोड़ि दे दियौ तऽ ई मौगी की करतै ढौआ कौड़ीके धन लुटा देतै कि की करतै मायाके जालमे हम फँसि गेल छी कथी करू सीताराम हे भगवान प्रभु एँ? सब अपना अपना खेत में बिया छीट लेलकै बुनि लेलकै मुदा हमर खेत ओहने छै हमरो बिया खसाबऽ के छै ट्रैक्टर ट्रैक्टरसँ जे बिया खसबेबै तऽ पाइ बेसी लगतै एना करै छी कोनो ने कोनो जजमानके पकड़ि कऽ आ कोदारिसँ हम बिया छिटवा लेबै रे हम कहबै आ मानतै नहि बात देखै छी केकरो आँय कहाँ केकरो देखै छी आँय वाह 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 अबै छै अबै छै प्रणाम पंडीजी आ, खुश रहू खुश रहू कतऽ गेल छलहुँ हेँ यानी जजमान कतऽ जायब पंडीजी एहि उमेरमे घरे परिवारके टेंशनमे हम उलझल रहै छी गेल छली खेत दिसन देखै छियै सब गोटेके बिया बाल गिरा लेने वएह चीजके पट्टेवा भऽ रहल यऽ हमरा तिर तिगड़ी भाग रे अहीँके नहि हमरो बाकी छै जजमान एना करू कथी कहू ने कहलहुँ हँ कि हमर एकटा काज कऽ दिअ की कोन काज कहू ने ई कोदारी पकड़ू आ वाह छै खेत वाह वाह कनि तामि दियौ कनि तामि दियौ बिया बालि खसाबऽके लेल आर तोरी के आइ पंडीजी के फेरा ने हमहूँ धरा गेलियै जजमान की भेलै की भेलै नहि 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 कुछो पंडीजी नहि कुछो बोलिए कोदारी आ जाओ ने खेत तामि दियौ कहलियै पंडीजी ट्रैक्टर लऽ कऽ गिरबा नहि लिअ देर तगड़ी भला के रे ट्रैक्टर से की गिरे जब अहाँ सन सन हटा काटा छै एक्सपीरियंस छी अहाँ जाओ आ हमरा बुझाइ है कि 20-25 मिनट में सब तैयार भऽ जेतै यौ पंडीजी हमरा तबियत खराब है हमरा से कोदार पारल नहीं है आ तोरी के अभी तबियत खराब रे हमरा जे तबियत खराब होइ छै तऽ हम केना पूजा वाला आबै छी अहाँ सबके घरे हमर काम यदि नहि करबै ने तऽ अहाँ सबके पूजा ओहने रहत कोनो पंडीजी नहि आयत पूजाबऽके लेल हे हमरा मजबूर कऽ के अहाँ गलत कर रहल छी गलत अरे अहाँ सब जे गलत करै छी जजमान तऽ मंत्र पढ़ि कऽ हम सोझरिया दै छी हैं ताहि दुआरे कहलहुँ जल्दी जल्दी काम पर जाउ बेसी बात नहि करू अभी बात बजै छी पंडीजी तऽ हमरा मजबूर कऽ देली अहाँ ठीक है जे सकब से करब हमरा उमेर नहि रहि गेलै कोदारि पारक अच्छा ठीक छै ठीक बुझलियै कि नहि अहाँ कोदारि पारू जजमान हम एहि ठंडा में बैठे छी हाँ मुर्गा तऽ फंस गया हाँ काम तऽ पूरा करबे करते पंडीजी के हम तऽ कहै छियै हे भगवान ई जे मरत तऽ मरऽसँ पहिले पिलुआ फड़ा दिहऽ कह तऽ ई बूढ़ अवस्थामे हमरा कोदारि पका जकरा देख केकरा नहि कोनो ने कोनो काम ई कटू ने ई कटू ने जेना अपना हाथमे कोढ़ी फूटि गेलै ई कथी एतेक देखै छी लोकके नीक भावना विचार जे बाते छोड़ि दियौ मुदा ई पंडीजीके हरदम मनमे पापे रही हरदम खाली कहतै अहाँके पूजे छोड़ि देब पूजे छोड़ि देब दोसर पंडीजीसँ नहि पुजबऽ देब कहतै केहन मटी गति है पंडीजीके। हाँ दीदी एहे में तऽ पंडीजी सोझे भऽ जेतै। तऽ देरी कैले करै छ? निकाल ने जे घर में छै से सामान सब, चलो ना। रुकू दीदी, बैठू, जल्दी जल्दी ला। आब न ओकरा पता चलतै। आब ना कनिया जल्दी। आइले दीदी। कहली दीदी अहाँ कोदार पकड़ू। हाँ। चंपा अहाँ खंडी पकड़ू आ हम बेलचा लै छी दीदी। चल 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 चलो जल्दी। पंडित तो की याद करते जे हम केकरा से पंगा लेलिए, एके बेर में आइ सबक सीख लेते या। अरे जल्दी कनिया, सुन सुन सुन, एगो बात कहै छ। हाँ दीदी कहू ना। पंडित जी जे जना हमरा सबके परेशान करे है तेना तोरो करे छ? हाँ ये दीदी करे है कि ओहि दिना हम नहिरा जाइत रही। हाँ। तऽ हमरा उ नहिरा नहीं जाय देलक, गाड़ी छोड़वा देलक, झड़ा फिरला बोतल में पानि भरैलक, हमर बेटी ओकरा पानि भरि कऽ देलकै। ई सब कते दिना बर्दाश्त करबह? ओकरा से छुटकारा पाबऽ चाहै छौ कि नहीं चाहै छौ से कह तऽ। हाँ पाबऽ चाहै छी कि एहि के लागी कथी करऽ पड़ती दीदी? तऽ लाबऽ कान कहै छियौ। अच्छा चलू दीदी चलू चलू चलू। जजमान तऽ पूरा टाइम देलियै ने? पूरा टाइम देलियै कि यहाँ पंडीजी हमरा जान मारि देली। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, अहाँ जे हमर काम केलहुँ हँ तऽ हमहूँ अहाँके काम कऽ देब। अहाँ जे मरबै तऽ अधे पाइमे हम पुजा देब। इएह मनबै छी पंडीजी जे बुढ़बा मरि जाय, हमरा सपना है जे बेटाके धिया पुता हो तऽ पोता पोती देख के मरब। अहाँ अखने हमरा मारऽ चाहै छी? कोदारि कहाँ छै? कोदारि कोदारि हमर है से हम कोदारि लू। आ तोरी के कोदारि अहाँके हाथ हम धरल खेते में। आ कोनो बात नहीं, हम लऽ लेबै। जजमान पिता गेल छै। आ चलू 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 चलू। आइ जे खजाना जे भेट जेतै तऽ जिंदगी भरि बैस कऽ आराम से खेबै। सीताराम हे भगवान। जजमान यो ई महिला सबके कोन भूत सवार भऽ गेलै? एते रौद में ई खेत के केला खोदै छै। हमरा की मालूम है, हम तऽ अहीं जरे छी, जाके पूछियौ ने। दिमाग चटने रही हम। आ चलू ने चलू ने पूछै छी। बाप रे बाप, आ भूत सवार भऽ गेल छै। कनिया कनिया, हे हटू ना, जाउ ना, डिस्टर्ब करे ला आबै छियै। एना किया खेत के खोदै छ? की भेल कनिया? रे तोरी भला के अपना घर में कहै छी काम करे तऽ बाप रे बाप नागिन जकाँ नचैत रहैया, आ खेत में बाप बाप कहै छै कैला कैला। हे बुढ़बा कह दै छी अभी तक डिस्टर्ब नहीं कर, बुझली ने? चल जा ना घर, अभी तक दिमाग खराब करत रहो है, नहीं देखै छी काम कर छै। देर तोरी के रे कहाँ ना कनिया भेलै की? नहीं हम अहाँ के नहीं कहब, ई बहुते बड़का राज के बात है, अहाँ के जे हम कह देब त अहाँ ओकर फायदा उठा लेबै। जाउ ओहि जे हमरा काज करे दू, जाउ जाउ। राज के बात छै रे, हमहूँ पंडीजी छी, पंडीजी हम तो उगलाइए लेबै। जजमानी हे भगवान कथी कहै छी पंडित जी? कहू ना। जजमानी जजमानी आ जजमान जजमान के छी। अरे कहाँ ना कनिया कि कोन बात छै एहन राज के? कथी अहाँ हमर मदद कऽ देबै से हम अहाँ के कहब। रे मदद के बात होतै तऽ किया नहि करबै, किया नहि करबै, कह कनिया। ठीक है पंडित जी, अहाँ हमर मदद करबै तऽ हम अहाँ के कहै छी। दोसर केओ रहितियै ने तऽ एते बड़का राज के बात हम नहीं कहतियै, लेकिन अहाँ तऽ एहि टोल समाज के लागी नीके सोचै छी, भलाइए सोचै छियै ने, ते लागी हम अहाँ के कहि दै छी। कह ना कनिया। हमर साउस जे जहिया मरै छलै ने तहिया हमरा कुछो राज के बात कहऽ वाला छलै, लेकिन ताले प्राण छूटि गेलै। अच्छा। तऽ आइ रातिमे हमरा सपनामे हमर साउस एलै आ हमरा कहलकै कनिया अपन वाला खेत में ने तिजोरी में खजाना सब कऽ के राखि देने छै गाड़ि कऽ। खजाना? हाँ। खजाना? बाप रे बाप। तऽ कनिया रे हमरा रहैत में तू सब हते हैरान होइ जा। तू सब बैठ आ हम खोदि दै छी हम। आ कहू जे अहाँ बेमानी कऽ लेबै पंडित जी तब आधा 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 तऽ लेबो। रामो राम। राम राम। जय गंगा। जय गंगा। ठीक है, तब तऽ हम अहाँके करऽ दै छी। लुखुन बाप रे, बेसी नहि, 4 कट्ठा तक खेत छै रे। एकरा सबके जे खोदऽ देबै तऽ आधा हिस्सा लऽ लेतै, आ हम जे अकेले खोदि लेबै तऽ पूरा सफा चोट। आ कनिया तू सब बैठ, लावा कनिया कोदारि लावा रे। हाँ, तू सब छाहरि में बैठ। हमहूँ सब करब ने। गधा धर तोरी भावा के बात नहीं बुझिया। कनिया आजा बैठ। नहीं नहीं, हम सब अपने कर लेबै। हे, ठंडा में चलो, बैठा ना, तू चलो, सब बात नहीं बुझै। चलो, चलो। ए वो कनिया के ला जा। झबरी कनिया, चलो ना, चलो ना, त कनी देर जेरा लै छी ताले करे है। चल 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 चल। कहलियै पंडित जी हम रहू एतै। दर तोरी भावा के रे, हाँ थाकल छी, जाऊ ना घर निकलू ना। ठीक छै, लिअ। बाप रे बाप, खजाना रे बोल पंडित जी क्या होगा खजाना। बैसे बैसे सांस ले ला पहले, कते गर्मी लागे। कहलियै कनिया, जे बात हम सुनलियै खेत में से बात सही कि झूठे फूसे के पंडित जी के हैरान कर रहल छ तू सब? यौ काका, अहाँ नहीं जानै छियै, ई पंडित जी पूरा टोल के नाक में दम कऽ के राखने है, तबाह तबाह कऽ देने है, सबके परेशान परेशान कऽ देने है। इहे लागी हम सब प्लानिंग के लिए ई जाल बिछेलिए, जान बुझि कऽ ओकरा जान बुझि कऽ फसेलिए। लेकिन एकटा बात कहै छै कनिया, बहुते नीक काम तू के लागा। ई पंडित जी के साथ एहने होबऽ के चाही। देख तऽ हमरा से जुआन है पंडित जी, आ हमरा देख एहि अवस्था में खेत तमबै लगा अपन खेत। बड़ चतुर चालाक है उ पंडित जी, ओकरा हल्का में नहीं लेब। लेकिन ई भूल गेलै पंडित जी जी केकरा से मुकाबला करे है, केकरा से पंगा लेलकै, एहि बिजली से। आ बिजली केहन दिमाग लगेलकै जे साँपो मरि गेला आ लाठियो नहीं टूटलै। खजाना दरी भाग रे, कतऽ गेलै खजाना? खजाना खजाना। हाँ पंडित जी एहि बेर फंसले जाल में। एहि बेर पंडित जी सार खेते में चूना है जेतै, खेते में। बाप रे बाप। ए कनिया जजमान, ए तोरी भला के रे कोन खजाना छै, कतऽ छै, कहाँ मिललै हमरा? नहीं भेटल? बाबा। जा, खजाना तऽ खेते में गाड़ल छलै, तऽ अहाँके केना नहि भेटल? माय गे माँ, मानि गेली पंडित जी जे अहाँ कते बड़का विद्वान छी आ बुद्धिमान छी। रे भेलै कि एक तऽ हमर प्राण छूटि गेलै रे, अतरी ढील भऽ गेल छै बाप रे बाप। एगो बात कहू पंडित जी, अहाँ की सोचै छियै सबसे बड़का चतुर चालाक एहि टोला में हम ही छियै? अहाँ अपना आपके शेर समझै छी ने, तऽ हमहूँ सब पूरा टोल के आदमी सवा शेर छियै। अहाँ जे बूढ़ पुरान सबके जे अहाँ अपन नौरपन कराबै छियै, खेत तमाबै छियै, केकरो से घास कटबाबै छियै, सबटा राजपाट जे अहाँ अपन कराबै छियै, पंडित जी के फायदा उठाबै छियै। हाँ, आ केओ जे नहि करि दैया तऽ सीधा धमकी दै छियै, हाँ कोनो अहाँके शुभ काज रहत नहि तऽ हम पूजामे नहि आयब। ई कोन बात भेलै? ओहि खेत में कोनो खजाना उजाना नहीं है, सबटा झूठ है। हम झूठ बजली या अहाँके सबक सिखाबऽ के लागी। अहाँ जे लोक से काम टहल कराबै छियै तऽ ओतबी भीड़ पड़े है जते अहाँ खेत तामम जे अहाँके भीड़ पड़ल। आब कहू पंडित जी, अहाँके बाप के उमेर के हम छी, हमरा से अहाँ काम करे लिअ। आब बुझियौ कतेक मेहनत पड़ै छै कोदारि चलबै में, से कहू। आब केना बुझाइए पंडित जी, हम जब ओहि दिन नैहरा जाइत रही तऽ हमरा रास्ता पर रोकबा के गाड़ी छोड़बा देलक आ पानी भरबैलक झाड़ा फिरऽ लागी। तोरी वाला के भेलै भेलै। आबो अहाँ अपन चालि सुधारबै कि नहि? सुधरि गेलै, आँखि खुजि गेलै कनिया। हाँ हमरा होते बहुत बड़का गलती होइ छलै आ केलियै जे केलियै से भोगि लेलियै। बाप रे बा, हम अपने केलियै तऽ हम जानलियै कि कते बड़का दुख पड़ै छै। तऽ आइ दिन से जे एहन गलती दोबारा जे दोहरेलियै ने, तऽ एहि बेर तऽ खेते तमेलियै पूरा खेत। अगला बेर से पूरा टोलबैया मिल के अहाँके आदि रसुन जल लेखा थुरि देब। नहीं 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 नहीं, एहन गलती चलऽ कनिया। बाप रे बाप, हे भगवान सीताराम, तू पहले माफ कर दा हमरा। बाप रे बाप, बहुत बड़का गलती करै छलहुँ हम। आब नहि एहन काज करब, कान पकड़ै छी सीताराम, हे भगवान।